चुस्ता सेहो रखने छियै। खस्सी पैघ रहै ने, जुआयल तेल छै। रोटी फुलबाक चाही। बा, एखनका लड़की सब जे बनेतै तऽ रोटी नहि फुलतै। पैसेके जे अहाँके आयोजन छै से अहाँके कुर्सी नहि बुझाइ छै, बरियाती वाला मे चोरा लेने रहती। एतऽ अहाँके 90% चीज जोगाड़े पर छै। ई देखियौ, ई कोनो बस मे से तोड़ि लेलखिन हेँ। देखियौ अविनाश के ए कंघी तंघी करऽ लगलहुँ यौ धूजी महाराज। ई अहाँ ट्राई कऽ सकै छी। फौज मे ई सब नहि भेटैत हैत ने यौ? नहि भेटै छै फौज मे। एकटा इहो छथि जे आर्मी मे छथि। आओर कतऽ जाइ छियै यौ? खाय पीबै लए। रोटी मांगि कऽ अनलियै। पूरा कऽ दै छियै। कोनो चीजके एडिक्शन नहि राखब जिन्दगीमे, कोनो चीजके, कोनो नशा हुए, कोनो आदमी हुए, कोनो चीज हुए, एडिक्शन नहि हेबाक चाही। ओ अहाँ पर हावी नहि हुए, अहाँ ओहि चीज पर हावी रहू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै दिन दिन रविके, रवि दिन छै। तऽ हमर एकटा मित्र एला है। काल्हिो अहाँ सबके हम एकटा फौजेवला वीडियो देखेने रही मेजर जनरल साहेबके। एकटा इहो छथि जे आर्मीमे छथि। आओर कतऽ जाइ छियै यौ? खाय पीबै लए। माउस खाय लए ई एला है। तऽ ई आबिते देरी मतलब आब ई भऽ गेलै है, हमरा संगे रहैत रहैत सब अहाँके माउस लवर भेल जा रहल है। आब देखियौ जतऽ गाड़ी रुकि जाय ओते चलल जाय। हमरे भरोसे आयल छथि जे कतऽ नीक खुएता भाय। चलू चलल जाइ छै। गाड़ी चलेबै तऽ मोबाइल बन्द करऽ पड़तै, बुझिते छियै अहाँ सब, ठोका जेतै ने। तऽ आब हमसब विदा भऽ गेलहुँ हेँ। चलू देखै छियै कतऽ पहुँचै छी आओर कतऽ माउस बढ़िआँ भेटैए। आबि गेलहुँ हेँ जतऽ माउस खायके छै। आब देखै छियै जे केहन खुआबै छथि, कियाकि पहिल बेर ट्राई कऽ रहल छियै। हमरासँ बेसी औगतायल अविनाशे बुझाइ छथि। निकलला बाहर पहिले। दोकानवला अहाँके माउस नहि दऽ पेला, कहला भोरे भोरे नहि बनल। ई अहाँ ट्राई कऽ सकै छी। फौजमे ई सब नहि भेटैत हैत ने यौ? नहि भेटै छै फौजमे। आँय, जॉब पर? हँ, नहि भेटै छै। तैँ हम नौकरी नहि केलियै एहि सब दुआरे। नीक केलहुँ से। हँ, संतुष्ट छी अपन जीवनसँ हम बहुत बेसी। हमहूँ सोचै छी अहाँके जल्दिए चलि अबी ताकि ई सब भेटैत रहए। निश्चित सेवा हरदम जारी रहतै। अहाँ जहिया तक बैसी तहिया तक हम भोजन करायब, ओते महादेव तऽ क्षमता देने छथि। अविनाश, की खीर केहन छै? लेकिन माउस नहि भेलै एखन। कहै छै ने अहाँके दूध दही वाला प्रोडक्ट नहि खायके चाही, मतलब माउसमे, लेकिन कोनो बात नहि। पहिले तऽ खा लेलियै ने, बादमे खेबै से अलग बात छै। आब रसमलाइयो भऽ सकै जे भेट जाय। लेकिन टेस्ट नीक छै तऽ हम कॉम्प्रोमाइज। खेलहे पीलेटा संग जाइ छै, बाकी सबटा एते रहि जाय, जमीन जथार घर घरारी। एकटा दुकान भऽ एलहुँ, नहि भेटल। खीर खा कऽ जा रहल छी, आब दोसर देखै छी। सौंपो दऽ देलियै हम। सौंप खा लेलहुँ। भाय कहलकै जे पाइ तऽ लगबे केलै, सौंफो दऽ दै छी। हम दूटा तरुआ लऽ कऽ आबि गेल रहियै भीतरसँ। आब हमसब दोसर ढाबाके तरफ। की यौ? डेस्टिनेशन अराइव्ड। डेस्टिनेशन अराइव्ड केना? एखन ई कहत जे ना, कहि देलक बाहरेसँ जे मौस है। चलू आइ फेर नया। एखन हमरो नहि बुझल जे खराब छै कि नीक छै। दुनू भाई ट्राई करबै तकर बादे पता लागत। ई माउस है? माउस कनबै। चुस्ता सेहो रखने छियै। खस्सी पैघ रहै ने, जुआयल तेल छै। कहलहुँ रोटी बनि जेतै ने? भाय हमर रोटिए खाइ छै। अहाँ देखियो छै रोटी के संग खाय लेबै। रोटी, अहाँ रोटी भुजिया खेबै, माउस नहि खेबै? रोटी भुजिया माउस तीनू। रोटी बना दियौ। बैसैके जे अहाँके आयोजन छै से अहाँके कुर्सी नहि बुझाइ छै, बरियाती वाला मे चोरा लेने रहती। कोल्ड ड्रिंक लऽ लिअ हम यौ। हँ हँ, लऽ लिअ। बढ़िआँ छोटका लेब, हम नहि लेब कोक। ई अहाँके बरियाती सबमे जे जाइत हेबै तऽ एहने भेटैत हैत। आ ई अहाँके होइए, ई कमसँ कम टेबुल अहाँके ठीक है यौ। हमरा भेल ग्रेनाइट छै, लेकिन मार्बल छै। नहि नहि, ई कुर्सी अहाँके पक्का कोनो बियाहमे जे झगड़ा भेल हेतै ने तऽ 8टा कुर्सी ओतऽसँ लऽ कऽ आबि गेला। पूरा बियाहेके ठकि लेने रहै, पूरा पूरा बियाहेके लूटि लेने रहै। अच्छे भाय हमर अबै देरी कोक देबऽ लगल। इएह होइ छै भाय, अपना सब एहन आदमी जे नशा पानी नहि करै, ओकरा कोक इएह सब नशा बुझाइ छै, पानि। कियाकि अहाँके बता दी जे हमरा 2-3टा एहन मित्र छथि जे कोनो तरहक नशा नहि करै छथि। ताहि दुआरे हम आब नाम तऽ नहि कहब सबके, एकटा इहो छथि, लेकिन नाम अगर कहि देब तऽ बाँकी जे नहि करै छथि, मतलब जे करै छथि से कहता रहू तोरीके, मतलब हमसब करै छी। एम्हर अहाँके आब हम तऽ कोक नहि लेब, कियाकि कनि समस्या भऽ जाइ छै। हम मौसेपर ध्यान देबै। बरियाती आइ अपना सबके फील हैत, बुझलियै कोन वला लागत जे बरियातिए आयल छी। कुर्सी बरियातिए वला है ने? एतऽ अहाँके 90% चीज जोगाड़े पर छै। ई देखियौ, ई कोनो बसमे सँ तोड़ि लेलखिन हेँ, बस के शीशा है। शहीद एक्सप्रेस में से उतारने छै। हँ, ई ट्रेन एक्सप्रेस में से। हँ, ई ट्रेन वाला ड्रम उतारने छथि। ई अहाँके ट्रक आ बसमे जे शीशा रहैया, देखियौ अहाँ सब बुझे जेबै देख कऽ, ई ट्रक बस पर आ हैया बरियाती वाला कुर्सी, इहो इहो ई स्कूल तिस्कुल में से चढ़ेने छै। चलू अपना सब भीतरे बैसै छी, एतऽ हमसब बैसै छी। अरे बा, ठीके पूरा बुझाइए बरियातिए पूरा खतम कऽ देलखिन ई सब। आ बेसी भोजन अगर कऽ लेबै तऽ सुतैयोके व्यवस्था छै, खा कऽ ओंघरा जाउ। स्थान ग्रहण कऽ लेलहुँ हेँ दुनू गोटा। ई भात नहि खाइ छथि, हिनका बलजोरी पिछला बेर भात खुआ देने रहियनि, तऽ ओ हमर एकटा रहए जे खुएबै अविनाशके, तऽ खुआ देलियनि। एहि बेर ओना रोटी अहाँ लए हम बनवा रहल छी फुलका, हम तऽ अपने भाते खायब, देखै छियै रोटियो कनि मनि खा लेबै। आइ रविके दिन छै, अहाँ तऽ खूब खाउ, बड़ी दूरसँ एलहुँ हेँ, गाड़ीके पेट्रोलोके जरल हैत। आ बीच में सोपो दऽ देलियै। हँ, ई बेनीपट्टीसँ एला है, तऽ एना बुझाइए जे इनका 1 लीटर पेट्रोल, अहाँ कमसँ कम 500 रुपया खा कऽ जाउ, दियौ गड़गड़ा। आ बीच में चेकिंग छलै, 10 किलोमीटर आर बेसी घुमलियै जे गाछ। मतलब बुझि रहल छियै जे रोटी आओर बढ़ेतै 2-3 टा। चेकिंग चलै छलै, हेलमेट लऽ कऽ नहि आयल रहथिन, बिसरि गेलखिन कोनो कारणवश। आ देखियौ से बुझिते छियै सबटा। आब ध्यान दियौ कनि, देखै छियै रोटी केहन बनबैया, फुलका तुलका रोटी फुलबाक चाही। बा, एखनका लड़की सब जे बनेतै तऽ रोटी नहि फुलतै। ई भेल प्योर प्रॉपर फुलका। हे, ई 5टा मे नहि हैत भाय, एहिमे नहि हैत 5टा मे। बना दियौ। हँ, ई कनि बेसी के बना दियौ, 10टा बनाए दियौ, 10टा बनाए दियौ। ई भाई कहै छै रोटी नीक लगै तऽ ओहो खेता। हमरा तऽ कोनो चीज, हम गाम पर रहै छी, हमरा कोन नौकरीमे जाके जे हम ई नहि खाइ छी ओ नहि खाइ छी। गाममे छी, महादेव कपारमे भोग लिखने छथि, भोग करै छी, जकरा नहि लिखने छथिन से सोचै। अविनाशके ताना मारि रहल छी। अविनाशके हमरा सरकारी नौकरीके कोनो फायदा नहि भेल फौजमे। ओना जाहि टाइममे अहाँ सब ट्राइ करै छलियै ओहि टाइममे ट्राइ करने रहितियै तऽ हमहूँ रहितहुँ अहीं सब सङ्गे। बिल्कुल। लेकिन हम ट्राइए नहि केलियै। चलू रोटी बनि रहल छै इम्हर। देखियौ अविनाशके ए कंघी तंघी करऽ लगलहुँ यौ धूजी महाराज। कटेलहुँ हेँ भोज खाय लए, केस कटेलहुँ हेँ। हमर गाँवमे बारीक बनै लए कटा लै छै। देखियौ कंघी तंघी सेहो इस्तेमाल कऽ लेलखिन। हँ, ए विराट कोहली बुझाइ छी अहाँके। ओहि दिन कहने सस्ता विराट कोहली, कोइ अगर विराट कोहलीके अफोर्ड नहि कऽ सकै छी तऽ विराट कोहली मानि लिअ 1 करोड़ मांगत तऽ ई हमर भाय 1 लाखमे चलि जायत। अहाँ सब माउस लागि जेतै, माउस आ 1 लाख देखै छियै। आइ एतौ एना ओ वाला एना केहन छलै, जोगाड़ी वाला हुए लागल, ट्रक वाला एना। भाय अब एकटा कनि निजी सवाल हम अगर ई वीडियोमे कहि दियै, भाय हमर फौजमे छथि, विवाह नहि भेल छनि, जिनकर बाप सबके चाही सरकारी मोहर, हैया ई लड़का है, हमरा लगाउ, हम लड़का अहाँके देब। ओना सरकारी नौकरी वला हम बड्ड दऽ सकै छी, हमर करीब करीब सब दोस्ते अइ, हमरो कऽ लेबाक चाही। कखनो काल होइए कि लड़कीके बापके सरकारिए नौकरी चाही, भले हम कतबो कमा ली, 5टा सरकारी नौकरी वला तऽ कमा ली, लेकिन ना। आ जकरा जे तकलीफ रहै छै अपने बुझै छै। बाँकी हैया पानि हमरा आनि कऽ देला है, ई ठंडा पी रहल छै। ओनाहो ई बहुत ठंडा आदमी छथि, मतलब बहुत काम रहैवला आदमी छथि। हमसब कनि एरोगेंट छियै, तमसाई बहुत काम छै। हम फैन छी विराट कोहली के, लेकिन रहै छी अहाँके एकदम MS Dhoni जेना, धोनी जेना ठंडा आ कोहली के फैन। इंतजार बस एकेटा चीज के छै, मौस के। आबऽ दियौ। आ कते गोटा कमेंटमे कऽ दै छै जे मौसके वीडियो किया। देखियौ मौसके वीडियो अहाँ सबके बहुत बेसी पसन्द अइ, अहाँ जाकऽ पेज देख लियौ, सबसँ बेसी व्यू मौसेवला वीडियोके अबै छै। आइ तऽ एबे करत, कियाकि भाय छथिन, भाय सेहो गप तप दै छै खूब। हँ, ई अहाँके गप दैमे चैंपियन आदमी छथि। तऽ ओ मौस अखन जेना जेना मौस जेतै तेना तेना गप निकलतै। मतलब रोटी प्लेट अहाँके उल्टा भऽ गेल। खस्सी बेसी जुआयल अइ यौ। इम्हर हैया अहाँके अविनाश बाबूके रोटी आ मासु भेट गेलनि। घिचू घिचू धाय धाय। आब हमरा बात निकलनाइ चालू भऽ जायत। आब जो जो खेबै तो तो फुरायत। अविनाश, कहल जाइ छै अतिथि देवो भव, पहिले अहाँ खा लिअ, अहाँ कहि दिअ केहन छै, तकर बाद हम शुरू करब। एक मिनट रुकि जाउ। झोर खा कऽ की बुझबै यौ? बुट्टी खेबै तहन ने बुझबै। असिद्ध है की? नहि, असिद्ध नहि है, ठीक है। पहिले खा। एहिसँ बेसी आलू भेल। अहाँके जुआयल खस्सी नीक लगैया? हमरा तऽ माउसमे सब नीक लगैया। नीक है पूरा। ठीक ठाक है। नीक है। जेना जेना खेबै तेना तेना बुझबै। तते खेने जेबै स्वाद बाहर बाहर आयल जेतै। वएह हमहूँ देखै छियै स्वाद। हमरा देखियौ ई जे छै अहाँके तेल, जिनका सबके कोलेस्ट्रॉल तेलेस्ट्रॉलके हैत दिक्कत, से सब ई नहि खायब, नहि तऽ बुझियौ सीधा अहाँके डॉक्टर लग जाय पड़त। ई फैट छै, ई सुच्चा फैट। हम बॉडी बिल्डिंग करैत सब चीज खा रहल छी, तऽ अहाँ सब दुखी नहि हेबै लए। हैया ई बुट्टी आब हम अपने देखै छी खा कऽ। खस्सी खूब जुआयल छै, बड़ गरम छै यौ। देखियौ खस्सी अहाँके खिज्जा रहत छोट तऽ अलग बात छै, लेकिन जुआयल खस्सीके माउस जे रहै छै से छै खस्सी एकदम जुआयल। जुआयल खस्सी जे खेबै तऽ जुआयल जुआयल गप्पो निकलत, सएह होइ छै। आ अपनो जुआयल जायब, हमरा एना जुआ जायब। अगर अहाँके करैके अपन वजन 100 किलो, मासु दियौ हफ्तामे कमसँ कम 4 दिन 2 टाइम, 8 बेर अगर अहाँ हफ्तामे मासु खेबै तऽ अहाँके वजन बढ़ि जायत। बाकी सहीमे मतलब बहुत दिन बाद एते जुआयल खस्सी भेटल है, मोन खुश भऽ गेल। हमरा तऽ अविनाश भाइके जुआयल खस्सी नीक लागै, पता नहि, हमरा तऽ बहुत नीक लागै। हमरा अपने बड्ड नीक लगैए। आ यहाँ कते रोटी खा सकै छी हम से देखऽ चाहै छी। कल आइ जे 1 ट्रक रोटी खेबै। एतऽ खा लै छी, लेकिन भरोसा नहि छै आबऽवला फ्यूचरमे अहाँके जे कनिया तनिया होइ से देत कि नहि देत। हमर कनिया तऽ देत। तऽ हम एखन नहि श्योर छी। नहि नहि, हमर कनिया देत। से अहाँ केना श्योर छियै? पूरा श्योर छी, कियाकि हम नहि ने करबै नौकरी वाली। हम करबै जे खाना नीकसँ बनाबैत, घरमे रहै। और कनिया ओहन चाही जेहन माय अइ हमरा। माँ बना बना खुआबैए, खाइ छी, कमाइ तऽ हमहूँ छी, आओर कमायब, कमाइ बढ़ा देबै, उनको दिक्कत नहि हेतनि, से पर ध्यान देबै। लेकिन ई सब गप अखन परिवारवला गप नहि हेबाक चाही, माउस पर फोकस करू। माउसमे प्याज होइ छै मेजन, तऽ मूड़ नहि दियौ। हम दोकानवला सबके सबके कहऽ चाहब जे वीडियो अगर देख रहल छी आ जे खाइ जाइ छी सेहो मूड़ नहि, प्याज। हम एकरा प्याज मंगबऽ पड़ल हमरा दोबारा। अविनाश भाई के सेहो दऽ देलकै खाली चर्बी। बाप रे, फेर फौज में दौड़े ला जे कहते सब बदमाशी बाहर हो जेते। और खाओ तेल। बुझा बीएमआई बढ़ि जायत हमरा। बॉडी मास इंडेक्स बढ़ि जायत। पक्का बढ़ि जायत। तकर बाद फेर अहाँके बेसी खटायत नहि। कनि बेसी दौड़ लेब, लेकिन माउस नहि छोड़बै। दौड़ लेब लेकिन माउस नहि छोड़बै। जे 5 मिनट 10 भाई चश्मा कतऽ कसेलो? चश्मा कतऽ कसेलो? राजमिस्त्री के बगल में दुकान नहीं है? हाँ। तकरे लो। देखै छियै महग है ये। एहि समय बेसी पाइ नहि लगबै छी हम। 80 टका? कते 100 कहने रहे। 80 मोल मलाई कऽ कऽ। 80 से तनु खींच लेलियै। ओना आब हम महग पहिरै छी कियाकि हमरा आन दैया ने। प्याज आबि गेलै प्लेटमे। आब अहाँके खाओ पर ध्यान देबऽ पड़तै। अविनाश के फेर 2टा रोटी भेटलनि हेँ। तऽ ई जिनकर जमाय हेता खेता खूब, खुएबै नीकसँ। हमर तऽ बुझले जे हमरा जो भोजन नहि देब तऽ हम घर छोड़ि कऽ चलि आयब। हमहूँ तखने चलि आयब। हमरा ओतऽ चलि आयब, कियाकि भोजनमे हमरा एते विस्तार कोइ नहि अहूँके कऽ खुआबैया। जतऽ खेनाइ होतै ओतऽ नहि जेबै। अविनाश अहाँके रोटी, आ देखियौ ई रोटी प्रेमी छथि, हम भातके। हम ओना रोटियो खाइ छी लेकिन हम माउस सङ्गे भाते प्रीफर करै छी। आब हम अहाँके अविनाश भेलै कि 2 दिन माउस नहि खायब। 2 दिन नहि यौ, काल्हि बरियाती छै। रुकू रुकू, अविनाश भाइके दियौ। हाँ भाइके दियौ। हाँ ई पीस, हाँ दियौ भाइके, ताकि कऽ दियौ भाइके, कोनो गड़बड़ नहि होइ। ई भऽ गेलै, ई पीस ठीक। कनि हल्का से एक रस दियौ, कनि झोर दियौ भाइके। एहिमे दियौ सीधा, हटाउ उठा। भाइके जोर छै हमरा। हाँ हमरा झोर नहि, हम झोर खाइते नहि छी। बस भेलै भेलै, धमगज्जर भऽ गेलै। ई सब तरी खाय वाला आदमी, हम सब सीधा बुट्टी झोर अहिना छोड़ि दै छी। झोरके पानि रहै छै ने पेटमे, किया देबै भाइ? एहि बेर बुट्टी देलक ठीक? एहि बेर ठीक देलक। एहि बेर अगर नहि ठीक दैते, हम जानि हम अपने लऽ अबिती जाकऽ। लऽ अबितियै? बेसी दूर कहाँ छै। हाँ पाइ लैया ने, फ्रीमे थोड़े दैया। ई बुट्टी बेसी बढ़िआँ हमरा बुझा रहल है। दुनू खा लै छी। नहि नहि, पछिला रानके कतौ के होइ। नहि नहि, हम बुझै छियै ने, एते हमरा ज्ञान अइ। अहाँ बुझियौ, हम खेबै। नहि तऽ खाइ तऽ हमहूँ छी, बस अहाँसँ पहिले हम साफ कऽ देने रहियै, भले वीडियो बना रहल छी। होटलमे खाइ, रेस्टोरेंटमे खाइ, घरमे खाइ, कतहु खाइ, भरि पेट खाइ। की अविनाश भाइ? भरि पेट खाइ, कतहु आधा नहि जे 2 पीस लेलहुँ एके प्लेट खायब। अहाँके 6 प्लेट इच्छा है 6 प्लेट खाउ, 8 प्लेट इच्छा 10 प्लेट खा जाउ, लेकिन खाली पेटे घर नहि जाउ। माउस खायके बात निकलै छै ने तऽ इएह कहना, हम पहिले बुझै छलै किछो नहि जाइ छै संगे, लेकिन भाइ से नहि रहि कऽ हम बुझि गेलियै खैर जे खेबै। नहि देखियौ, ई कहावत छै, जमीन जथार घर घरारी रिश्ता रिश्तेदारी सब रखले रहि जायत, खेलहे पिलाटा संगे जाइ छै। एहि सब एकदम एग्री छी, जे खायब सएह संगे जायत, आर किछु नहि जायत। पहिले नहि बुझै छलियै ने? बिल्कुल नहि बुझै छलियै। आ हमरा संगे रहैत रहैत खाय पर बेसी ध्यान देबऽ लगलखिन हेँ, भोजन भट्ट भऽ गेला है। अहाँ एते रोटी खाइ छियै, हमरा कथी लए जोर करै छी? कै रोटी आयु? 9टा रोटी खा गेलै, 10टा पुरा देतियै ने, 10टा लऽ लेतौ। देख रहल छियै रसगुल्ला होइ छै ने गवर्नर, रोटी होइ छै कि नहि होइ छै से आइ बुझल नहि आयत। पेट जे जड़ल रहत ने तऽ रोटियो गवर्नरे होइ छै। भूख लागल रहबाक चाही भाइ। हमर झोरके धऽ कऽ लपेट लेबै भाइ। फौजमे खाना तऽ नहि ओते बढ़िआँ भेटैत हैत कि ठीक खाना भेटैत? सच सच कहू। अहाँके ऑनेस्टली कहि दै छी, माउस पकड़लहुँ है ने? हाँ। ताहिके हम जिंदगी में बुझि गेलहुँ भाई ककर माउस छै, खसी के ककर। ताहिके हम दोबारा माउस नहि पकड़लहुँ, हाथ जोड़ै छी माउस के। नहि खाइ छियै तऽ माउस? हँ, माउस नहि खाइ छी। इम्हरे एलहुँ तऽ खेलहुँ, घिच देलहुँ सबटा, मेकअप कऽ लै छी। आ हम अहाँके एक्सप्लोर माउस कऽ रहल छी हर जगह जा जा कऽ। अहाँ देखने हेबै लोक सब करै छै एक्सप्लोर ई, एक्सप्लोर ओ, हम एक्सप्लोर माउस भात। अलग अलग रेस्टोरेंट, अलग अलग दुकान, अलग अलग ढाबा, जतऽ जकरा नहि कहियो देखने छियै, देखलहुँ माउस बनबैत, रुकलहुँ, वेरिफिकेशन केलहुँ, बुझि गेलहुँ जे ठीक आदमी छै अगल बगल सब, देलहुँ माउस भात अलग अलग जगह। आइयो हिनका नया रेस्टोरेंट पर एकटा लऽ कऽ नया ढाबा पर छुट्टी जाइ तऽ लोक इंतजार हैत कि ओतऽ जाइ, ओतऽ जाइ, ई करी, लेकिन आब हमरो एकेटा इंतजार रहैए भाइ सने रहै कि माउस खाइ। जे नहि बुझै छै से की बुझबै? ईमानदारीसँ कहै छी, खराब नहि मानब, कहि दिअ, जितना आप कमाते हैं उतना का तो हम माउस खा जाते हैं। हम सीरियसली कहै छी। बट I कते आदमी कहबै जे माउसके वीडियो किया दै छै, तऽ कोबी आलूके दियै देखबै? अहाँ सब कोबी आलू देखबै नहि ने देखबै, तैँ माउसके दै छै। तऽ माउस देखियौ। रोटी मंगा लै छी एकटा। रोटी मांगऽ गेलियै, 10टा पुरा देलियै। 10टा भऽ गेल छै। आ जहन ई आयल छलै तऽ कहलखिन 5टा मे हम टाइट छी, 5टा से बेसी नहि खायब। 10टा रोटी घीच देलखिन। हैया देखै छियै, हम तऽ डन छी, आब हम नहि खायब, हम फिट छी। ई 10 रोटी मांगऽ चलि गेलै, देखियौ यौ, देबे करत, रोटी मांगऽ चलि गेलै। रोटी मांगि कऽ अनलियै। कभी पूरा कऽ दै छियै। 10टा कऽ देलियै। अपना सब दिस होइ छै ने कि 8 गो नहि करी, 9 गो नहि, 10टा कऽ पूरा दी। बादमे 11 नहि कऽ देबै। आब देख रहल छी, अहीं कहलियै कि नहि खाइ छी। माउस नहि लेब आब? माउस नहि। आँय? नहि लेब। टाइट भऽ गेलहुँ मतलब अहाँके, तहन हमहूँ बुझि गेलहुँ जे अहाँके आखिरी रोटी यऽ, बुझा गेल। रसो छै ने माउस के रसो। एकर बाद पान खेबै ने बढ़िआँ वाला? देबै की। आँय? देबै की। हँ तऽ चलू, पान खुआबै छी। फाइनली भोजन डन, खाना खा लेला। यौ, एहिवला एनामे मुँह देख लिअ। लगै छै ने? हमहूँ देखबै एहिवला एनामे। नहि अटै छी? हँ, हटि गेलियै। ई अलगे एक्सपीरियंस, सब गजब एक्सपीरियंस छै। चलू। नहि नहि, अहाँ खोलि कऽ, अहाँ बन्दे कऽ कऽ राखू ने। गुलकन्दके डिब्बामे अहाँ रखने छी। कोनो कोनो डिब्बामे होइ। सौंफ हम ओना पान खायब, अहाँ खा लिअ। अहूँ तऽ पान खेबे करब। खेबे करब। खैनी जेना खाइ छी। अविनाश बाबू, बैसू आब, की चकवाइ छी? बाइक हटा दी कनी पीछे। नहि नहि, कोनो दिक्कत नहि छै, बैसू ने। पानि लऽ लेलियै संगे? पानि के छोड़िए यौ, पाइ लागल है। पी लेबै, लेकिन ई नहि जे छोड़ि देबै। अहाँके लगैए? हँ, नहि नहि, से अहाँ पर विश्वास है हमरा। चश्मा अहाँ पहिर लिअ, आब गाड़ीमे बैस गेलहुँ ने। मुँह नहियो नीक रहए तैयो चश्मा पहिरी। आ कनि पोजिंग देबै तऽ नीक लागत। हँ, स्मार्ट लागि रहल छै। भोजन कऽ लेलियै की यौ? भोजन भऽ गेल छै आब। भोजन भात भऽ गेल छै, आब पान देबै कनि, कियाकि मिथिलामे पान आ कहियो काल खाइ छी, कोनो एडिक्ट नहि छी। मतलब हम एहिबेर तऽ बुझाइए 3-2 महीना करीब नहि खेलहुँ हेँ, आ अहाँके तऽ ओहिसँ बेसी भऽ गेल हैत। हमरा 3 महीना। 3 महीना तऽ उएह, मतलब कहियो काल मीठा पान खाइ छी, कोनो चीजके। आओर हम एकटा चीज एतऽ देबहो चाहब, कियाकि दुनू भाइ ओहि तरहके आदमी छी, कोनो चीजके एडिक्शन नहि राखब जिन्दगीमे, कोनो चीजके, कोनो नशा हुए, कोनो आदमी हुए, कोनो चीज हुए, एडिक्शन नहि हेबाक चाही। ओ अहाँ पर हावी नहि हुए, अहाँ ओहि चीज पर हावी रहू। की हो अविनाश बाबू? बिल्कुल, अहाँ एडिक्शन करब तऽ एडिक्टेड कथू के नहि हो। हम कहि देलहुँ, फेर गौरसँ सुनबै, नहि कोनो नशा, नहि कोनो सामान, नहि कोनो मनुख, याद राखब। चलू, आब पान दै छियै, ज्ञान बड़ दऽ देलियै। फौजमे जहिया नौकरी हैत तहिया टेंशन के। अविनाश बाबू, गलत कहै छियै? मानै छी। हालाँकि बहुत बड़का चीज छै देशके सेवा केनाइ, लेकिन जे रहै छथि हुनका बुझल, कियाकि हम तऽ पूरा आर्मी बैकग्राउंडसँ छी। अहाँके तऽ बुझलियै, पूरा परिवारे फौजमे अइ। हमरा ई बुझल अइ जे परिवार रहत मौजमे जो बेटा रहत फौजमे, आ परेशान भेल रहत लोक सब। जे रहै छै ओकरे बुझल छै। अहाँके अगर कहलियै खाना नहि ओतऽ ओते बढ़िआँ, सनपापड़ी लऽ लेबै, बोयाम खेबै? खेबै की? नहि, हम नहि खेबै, अहाँ खायब तऽ खाउ। अहाँके नहि भेटैत हैत, हम तऽ बराबर अबै छी। हमरा कोन नौकरी अइ फौजमे? पानसँ पहिले टेस्ट करै छी। हम तऽ घरमे छी। भैया, मीठा पान। अविनाश भाई, अहाँके फेर ज्वाइनिंग होइ जल्दी तऽ बेसी नहि खाउ, वजन बढ़ि जाय। केहन टाइम पर पाइ दऽ देलियै, डिब्बा बंद कऽ देलखिन खोलल। गुलकंद एक्सपायर चेरी बुझाय। चहरो लाल होबऽ लगलै। कलयुग में किछु भऽ सकैया ने। भैया के मानना छै जे उम्हर अहाँके ओ मर्दाना पान भेलै आ मीठा पान जनाना भेलै। हँ, तहन की, आ यहाँ अपने खेने छी तें चुप छी, नहि तऽ एते काल तऽ एक साथ जहर मारि देने रहितियै। मतलब अहाँ नशा नहि केलहुँ तऽ जनाना पान भऽ गेल। भाइके दऽ दियौन, भाइके पहिले। तऽ कहत जे अपने बजाओ लेलक आ हमरा बाद हैया हैया हैया, तेसर आदमीके पकड़ा देबै अहाँ, पाइ हम देबै। आ हमरा बुझा रहल ई सब के अगर 2 महीना के छुट्टी लऽ लेलियै तऽ बीपीटी पीपीटी जमा के एक्सीलेंट मारै छी। हँ। पासो केनाइ हमरा अहाँके भारी नहि पड़ि जाय। प्रमोशनोमे अहाँके दिक्कत होय लागत अहाँके, एतऽ बेसी दिन रहू जाउ जाउ। मधुबनीमे एकटा पान लगबै छथिन हमर सबके मनोज जी, ओ पान खेलाके बाद अगर अहाँ बाजि देबै तऽ हम अहाँके 500 रुपैआ देब, बाजल नहि हैत, तते टा रहै छै। आब खेलाके बाद म्यूट होबऽ पड़त। हँ होइत होइत हमसब पानो चिबा गेलियै, घर पहुँच गेलहुँ हेँ। अविनाश बाबू, केहन रहलै मासु भात? बढ़िआँ छलै। अविनाश के जहाँ छुट्टी के डेट भेटै छै, कहै छै ओतऽ जे छुट्टी है, अविनाश हमरा फोन करता, भाय आबि रहल छी। आ एक दिन भाय ओहिठाम हम जाकऽ मासु दऽ देने रहियै, भाय अपने बनेने रहथि, बहुत मेहनतसँ नीक बनेने रहथि। हमरा तऽ अबैए नहि, हम किछु सीखहो नहि चाहै छी। अगर हम सीख लेबै तऽ हमर कनिआँ नहि बनेती, सीधा बात। तैँ हमरा किछु नहि बनबऽ अबैए, हम क्लियर वीडियोमे बता रहल छी। हमरा पानि तक गिलासमे लेबऽ नहि अबैए अखन तक, काज करैवाली दै छथि या मम्मी दऽ दै छथि। ई कोनो नीक बात नहि छै, लेकिन हमरा नहि अबैए, हम सीखहो नहि चाहै छी, एकदम क्लियर। अविनाश भाइ सबके मजबूरी छनि, हमर कोनो तरहक मजबूरी नहि अइ, हम खुश छी अपन अथीमे। बाँकी यौ किछु कहियौ ने, आब जाइ छियै ने, विदा लेबै ने। देखियौ की होइ छै, जहन जाय लागै छियै बुझते हेबै, छुट्टी आबऽ काल बड़ा सुन्दर रहै छै। आ जहन जेना जेना दिन नजदीक अबै छै जे आब जायके छै, तऽ माथ अहाँके टेंशन डिप्रेशन मे आदमी चलि जाइ। देखै छी कम फुराइया हमरा धीरे धीरे, 3-4 दिन बाकी रहि। हँ, 4 दिन हिनका आ बचल इएह छै। अगर 10 दिन पहिले आयल रहितियै तऽ गनगना दैतियै। कसम से कहै छी। चलू तऽ एतेक अन्त करै छी।